रातिमे जे सुतऽ लागब ने अहाँ जहन, तऽ सुतैत कालमे जहन भगवान सबके प्रणाम करै छी तऽ एक बेर ई फकरा अहाँ पढ़ि लेब। तऽ कोन फकरा से कहि दिअ। तऽ ई वला, दीप दीपहारा जागू भारा, हीरा मोती भरू भारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, पाँचो बहिनी विसारा बढ़ैत, बाउस की राजा बाप बढ़ैत, बाउस की माय बढ़ैत, बाल बसंत भैया बढ़ैत, खोनू मोनू माम बढ़ैत, अशावरी पीसी बढ़ैत, जिनके प्रसादे सोना कटोरा में दूध भात खाए, कफल कफल निफल निफल, आस्ती मन आस्ती मन, भाग भाग रे कीड़ा पतंगा भाग, ब्रह्मा हाथ उदर विष्णु हाथ बाट, विष्णु हाथ बाट, अगुआर गरुड़ पछुआर गरुड़, भाग भाग रे कीड़ा पतंगा। अहिनाहे कऽ कऽ अहाँ 3 बेर रोज रातिमे पढ़ि लेब। हमर नाम शोभा झा अछि। अहाँ सबके हमर चैनल पर स्वागत अछि। अहाँ सबके मधुश्रावणी कथा पार्ट 2 में स्वागत अछि। एक कथा एहि प्रकार से अछि। एकटा दूटा साँप के पौआ खेलैत रहै छलथि हेँ, तऽ किछु आदमी जे छलखिन हेँ, लड़का सब टायल गुल्ली सब खेलै छलखिन हेँ, तऽ हुनका साँप के पौआ देखा गेल। तऽ पौआ की होइ छै? बच्चा, साँपके बच्चा देखा गेल। तऽ बच्चा जे देखा गेल तऽ ओ सब मारै लए दौड़लखिन। बहुत सारा आदमी हुनका पीछे मारै लए दौड़लखिन जे ई बच्चाके हम मारिए देबै। तऽ ओहीमे एगो लड़की छलखिन हेँ, कहलखिन कि अरे बाप रे, एकरा तऽ मारि देतै। तऽ एगो छिट्टा पथिया जे छलैए तऽ ओ हुनका पास छलनि आ ओ छिट्टा पथियासँ साँपके बच्चाके झाँपि देलखिन। तऽ ओहिठमन ओ सब लड़का सब एलै देखैके लेल। बहिन, तू देखली है साँप बच्चाके? तू देखली है साँप बच्चाके? से एहि दऽ कऽ गेलैए, एकरा हमसभ मारबै। तऽ कहलखिन कि नहि, हम तऽ नहि देखलहुँ हेँ साँप बच्चाके, अहाँ सब आगू जाकऽ देखू गऽ। तऽ कहलखिन ठीक छै। तऽ ओसभ आगू चलि गेलखिन तऽ हुनकर साँपके बच्चा छलनि हेँ। तऽ ओ नाग कहलखिन कि ओ छोटे छोटे बच्चा टाइपसँ छलखिन हेँ। तऽ ओ कहलखिन कि अहाँ हमर जान बचेलहुँ, से अहाँके हम आशीष देबऽ चाहै छी। तऽ हमरा अहाँ की आशीष देब? हमरा तऽ पास किछु नहि अछि, नहि माय अछि, नहि बाप अछि, हम एकटा गरीब छी, हम अपन पेटके उपार्जन कहुना करै छी, हमरा कोनो चीज नहि अछि। से हमरा नैहरके बड्ड शौख लागैए जे नैहर केना रहै छी, हमर तऽ बियाह भऽ गेल, नैहर केना रहै छै, हमरा ओकरे शौख लागैत रहैए। आ तऽ ई कोन बड़का बात छै, से अहाँके शौख हम पूरा कऽ देब। तऽ ठीक छै। तऽ ओ लड़की जे छलैए ने, तऽ कहलखिन कि चलू अहाँ हमरा सङ्गे, हमर माँ पप्पा जतऽ रहै छथि ततऽ चलू, अहाँके वएह नैहर अछि। तऽ ओ साँपके बच्चा जे छलखिन हेँ तऽ अपना ओतऽ लऽ गेलखिन। तऽ कहलखिन कि माय बाबूके, देखिए ने माँ, ई ने हमरा लड़की जान बचा देलक हँ, हमरा सब आदमी आइ मारि दैते, से इएह लड़की हमरा जान बचेलक हँ। ई लड़कीके नैहर नहि छै आ कहैए कि जे हमरा नैहर चाही, से तू रहऽ देबही एतऽ नैहरके रूपमे? आ तऽ रौ बौआ, हमसभ तऽ नाग नागिन सब छी, तऽ ई केना रहतै? आ तऽ हम से सब नहि किछो जानै छी, हमरा तऽ आइ मारि दैते ने, ताहि दुआरे तू रहऽ दही, किछु नहि बुझै छी। कहलकै ठीक छै, रहऽ दै छियै। तऽ ओ लड़कीके साँझ बाती देबऽके आ रोज आदत छलैए। नैहर गेलै ओ अपन जिद कऽ कऽ जे हमरा दूटा भाय अछि, हमरा नैहर लऽ जा रहल अछि, से हमरा जाय दिअ। अपन पतिसँ जिद कऽ कऽ गेलै नैहर। गेलै तऽ पति ओकर जाय देलकै, जो बला टलल, जतऽ जेबै ततऽ छौ। तऽ जे गेलै तऽ ओ अपन माय बाप सब सङ्गे रहै छलै आ भाय दुनू ओकरा बड्ड मानै छलै लड़कीके, जे एको रत्ती खराब नहि लागै जे नैहरमे केना रहै छै, सब तरहके मान दान करै छलै। मगर लड़की जे छलै ने, साँझमे साँझ बाती कऽ दै छलैए आ नागके एगो फेनी छलैए, ओहि फेनी परमे जाकऽ दीप राखि दै छलै। ओकरा पता नहि छलैए जे नागके फेनी छै, एहिमे जाकऽ ओ दीप राखि दै छलै। ओ तऽ बुझै छलै जे कोठीके चक्का छै, कोठीके चक्का परमे हम दीप राखै छी, यानि कि कोनो अथी टप तप छै, ड्राम छै, एहि परमे हम राखि रहल छी। ओ इएह बुझि कऽ रोज राखि दै छलैए। तऽ नाग अपन पत्नीसँ कहलखिन कि देखू, ई लड़की तऽ अहाँ लऽ अनलहुँ हेँ, ई हमरा बड़ा दुख दऽ रहल अछि, रोज हमरा माथे परमे दीप राखि कऽ चलि जाइत रहैए, साँझ देखबैए। आ तऽ की करबै, एतऽ एकरा नहि किछु करियौ, नहि कटियौ, एकरा नैहर नहि छै, नैहरके सेहन्ता करऽ दुआरे बाल बसन्त दुनू बेटा जे अछि सएह लऽ अनलखिन हेँ, से हिनका रहऽ दियौन कनि। आ तऽ कते दिन रहथिन? आ तऽ 15 दिन तऽ कमसँ कम रहबे ने करथिन, नैहर छै, हिनका मोन खुश भऽ जेतनि। आ तऽ ठीक छै, जखने ई सासुर जायत तऽ हम एकरा डसि लेबै, ई हमरा बड्ड दुख देने अछि। तऽ होइत होइत 15 दिन पुरि गेलै। बाल बसन्त भैया कहलखिन कि बहिन आब तऽ भऽ गेल, नैहरमे रहलहुँ, मोन लागल? तऽ हँ भाय, बहुत मोन लागल, आब हम सासुर जाइ छी। तऽ नागके पत्नीके माया लागि गेलै। धीरे धीरे रहैत रहैत माय माय कऽ कऽ बाजऽ लगलै, बाबू बाबू कऽ कऽ बाजऽ लगलै। कहलकै, माँ हम जाइ छी। तऽ ठीक छै, जाउ आब अहाँ। तऽ हुनका जते धन बीत सोना चाँदी छलनि हेँ सब दऽ कऽ बेटीके विदा केलखिन। कहलखिन, अहाँ ई नहि बुझबै जे नैहर नहि अछि। तऽ सभटा चीज हुनका देलखिन आ बाल बसन्त भैया सेहो गेलखिन। गेलखिन तऽ हुनका नैहरमे छोड़ैके लेल तऽ हुनकर हसबैंड कहलखिन कि पति, आँय, आब अहाँके नैहरो भऽ गेल? एते दिन तऽ नैहर नहि छलए, एखन कतऽसँ नैहर उपजि गेल? तऽ हँ, हमरा नैहर अछि, हमर ई बाल बसन्त भैया छथि, हमरा बहुत मानदान केलथि हँ, देखियौ कते सोना चाँदी देलथि हँ, हम लऽ कऽ एलहुँ हँ। ठीक छै, एलहुँ हँ तऽ बढ़िआँ बात, रहू। हुनका सासुरो कनि गरीबे छलनि हेँ, तऽ तैयो सासु हुनका बातचीत कहलकनि तऽ ओ अपन रहलथि। तऽ नागके पत्नी हुनका सिखा देलकनि अपन बेटीके रोज, बौआ गे, रातिमे जे सुतऽ लागब ने अहाँ जहन, तऽ सुतैत कालमे जहन भगवान सबके प्रणाम करै छी तऽ एक बेर ई फकरा अहाँ पढ़ि लेब। तऽ कोन फकरा से कहि दिअ। तऽ ई वला, दीप दीपहारा जागू भारा, हीरा मोती भरू भारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, पाँचो बहिनी विसारा बढ़ैत, बाँस की राजा बाप बढ़ैत, बाँस की माय बढ़ैत, बाल बसंत भैया बढ़ैत, खोनू मनु माम बढ़ैत, अशावरी पीसी बढ़ैत, जिनके प्रसादे सोना कटोरा में दूध भात खाए, कफल कफल निफल निफल आस तीमन आस तीमन, भाग भाग रे कीड़ा पतंगा भाग, ब्रह्मा हाथ कोदार विष्णु हाथ बाट, विष्णु हाथ बाट अगुआर गरुड़ पछुआर गरुड़, भाग भाग रे कीड़ा पतंगा। अहिना हे कऽ अहाँ 3 बेर रोज रातिमे पढ़ि लेब, तखने अहाँ सुतब। तऽ कहलखिन, ठीक छै माँ, अहाँ जे कहबै सएह हम करबै। तऽ सुतै लए जहन जाइ छलखिन हेँ लड़की, तऽ अपन भगवानके पहिले प्रणाम कऽ लै छलखिन आ याद पारि कऽ कऽ रोज ओ पढ़ै छलखिन हेँ। नाग जखने उतरै छलैए बरेरीमे सँ, पहिले कपड़ाके घर रहै छलैए, बीचमे एना कऽ कऽ एगो बरेरी रहै छलैए, ओ बरेरीमे सँ जहने नीचा मुँह करै छलखिन हेँ जे आइ लड़कीके हम डसिए लेब, ई हमरा बड्ड दुख देलक, माथा परमे चानि परमे दीप जरा कऽ छोड़ि दै छलै, हमर माथा गरम भऽ जाइ छलै एकरा। जखने ओ डसै लए उतरै छलखिन हेँ तहने कहै छलखिन हेँ फेर, दीप दीपहारा जागू भारा, हीरा मोती भरू भारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, पाँचो बहिनी विसारा बढ़ैत, बास की राजा बाप बढ़ैत, बास की माय बढ़ैत, बाल बसंत भैया बढ़ैत, खोनू मनु माम बढ़ैत, अशावरी पीसी बढ़ैत, जिनके प्रसादे सोना कटोरा में दूध भात खाए, कफल कफल निफल, भाग भाग रे कीड़ा पतंगा भाग, ब्रह्मा हाथ कोदार विष्णु हाथ बार लगवार गरुड़ पछवार गरुड़, भाग भाग रे कीड़ा पतंगा भाग। एनाहे कऽ कऽ 3 बेर फकरा पढ़ै छलखिन हेँ। तऽ नागके दया लगै छलै, देखियौ ई तऽ हमर कते नीक मनबैया, आइ नहि एकरा डसबै। एनाहे कऽ कऽ फेर कहै छलखिन, ओह काल्हि फेर एलखिन दोसर दिन डसै लए, फेर वएह फकरा पढ़लखिन दीप्ति पहाड़ावला। फेर तेसरो दिन अहिना होइते होइते नागके दिमाग कनि शान्त होइत गेलै, शान्त होइत गेलै। देखू, ई तऽ हमरो नीक मनबैया, हमर पत्नियोके नीक मनबैया, हमर बच्चोके नीक मनबैया, बल्कि हमर जे मामा खोनू मनु छै तिनका, असावरी बहिनके, सबके नीक मनबैया। ई लड़कीके केना हम डसियै? नहि डसबै। होइत होइत 15मा दिन जहन पुरलै, नागके आब एकदम साफे प्लान कऽ लेलकै जे एकरा हम नहि डसब लड़कीके। तहन नीचाँ उतरि गेलै बरेरीमे से, एना कऽ कऽ जे बरेरी छलैए, आ उतरि कऽ 3 बेर नागर पटकि देलकै। धन धान्य एकसँ एकदम भरि कऽ कऽ ओ चलि गेलै नाग देवता आ कहलकै कि जो, आब तू सुखी रहबे। हुनका पूत धन सबटा भरि देलकै, कोनो चीजके तोरा कमी नहि रहतौ। आशीर्वाद दऽ कऽ ओ चलि जाइत रहलखिन। एहि दुआरे लोक कहै छै, अगर अहाँ ककरो खराब नहि मनेबै तऽ अहूँके खराब नहि हैत। ताहि दुआरे नीक मनाबी, नीक करी, नीक बढ़ी आ नीक कऽ बढ़ैत चलि जाय। अगर खराब करबै तऽ खराबे हैत, खराबे हैत आ खराबे होइते रहत। ताहि दुआरे अहाँ नीके करू तऽ नीके होइत रहत। जय मिथिला, जय मैथिली।